नमस्कार, आर एस मैथिली चैनल पर अपनेक स्वागत अछि। एखन हमसभ देखब एहि वीडियोमे मैथिली साहित्यक आदिकालक अध्ययन सामग्री अछि प्राकृत पैंगलम। प्राकृत पैंगलम सेहो मैथिली साहित्यक आदिकालक अध्ययन सामग्री अछि। पूछल जा सकैत अछि परीक्षामे जे प्राकृत पैंगलम मैथिली साहित्यक कोन कालक अध्ययन सामग्री अछि। तऽ आदिकालक अध्ययन सामग्री आ देल रहत ऑप्शनमे या प्रश्न एहनो पूछल जा सकैत अछि जे निम्नमे से आदिकालक अध्ययन सामग्री कोन अछि। तऽ प्राकृत पैंगलम। तऽ प्राकृत पैंगलम छन्द शास्त्रक ग्रन्थ अछि। प्राकृत पैंगलम की अछि? छन्द शास्त्रसँ सम्बन्धित ग्रन्थ। आओर एकर भाषा जे अछि, एहिमे पद सब जे प्रयोग कयल गेल अछि, एहि पद सभक भाषा अपभ्रंश अछि। मुदा प्राकृत पैंगलमक टीकाकार बंशीधर प्राकृत पैंगलममे संग्रहित अपभ्रंश कविता सबके अवहट्ठ कहने छथि। तऽ ध्यान राखब जे ओना प्राकृत पैंगलमके भाषा अपभ्रंश मानल गेल अछि, मुदा बंशीधर जे प्राकृत पैंगलमक टीकाकार छथि ओ प्राकृत पैंगलममे प्रयोग भेल कविता सबके भाषाके अवहट्ठ कहने छथि। आओर प्राकृत पैंगलमके सम्बन्धमे सुनीति कुमार चटर्जी कहने छथि जे प्राकृत पैंगलममे जे प्रयोग भेल अछि पद सब के रचना काल 900 ईस्वीसँ 1400 ईस्वी धरिके अछि। तऽ प्राकृत पैंगलममे प्रयोग कयल गेल पद सब तकर रचना काल 900 ईस्वीसँ 1400 ईस्वी धरिके मानल गेल अछि डॉक्टर सुनीति कुमार चटर्जीके अनुसार। आओर एक अतिरिक्त एकटा पोथी अछि प्राकृत व्याकरण। प्राकृत व्याकरणके लेखक छथि हेमचंद्र। एहि पोथीके रचना लगभग 12म शताब्दीमे मानल जाइत अछि। तऽ इहो याद राखी जे पूछल जा सकैत अछि प्राकृत व्याकरणके लेखक हेमचंद्र, एहिके रचना काल 12म शताब्दी। आओर जैन धर्मक आदि ग्रंथ अर्धमागधीमे रचित अछि। तऽ अर्धमागधीसँ सम्बन्धित अछि, मैथिलीके उत्पत्ति सेहो मागधीसँ मानल जाइत अछि। तैँ इहो याद रखी जे जैन धर्मक आदि ग्रंथ सेहो जे अछि अर्धमागधीसँ रचित मानल गेल अछि, अर्धमागधीमे लिखल गेल अछि। तखन हमसभ देखलहुँ प्राकृत पैंगलम बहुत छोट टॉपिक अछि लेकिन बहुत महत्वपूर्ण अछि, जाहिके प्राकृत पैंगलम छन्दशास्त्रक ग्रन्थ अछि। एहिके टीकाकार भऽ गेलाह बंशीधर और एहिमे संग्रहित कविता सबके बंशीधर अवहट्ठके भाषा मानने छथिन, लेकिन एहिके मूल भाषा अपभ्रंश मानल जाइत अछि। और एहिमे जे प्रयोग भेल अछि पद सब कविता सब ताहिके रचना काल 900 ईस्वीसँ 1400 ईस्वी धरिके मानने छथि डॉक्टर सुनीति कुमार चटर्जी। तऽ एतेक एक महत्वपूर्ण टॉपिकमे एतेक चीज सब याद राखी, महत्वपूर्ण पॉइंट सब अछि। अगिला वीडियोमे हमसब वर्ण रत्नाकरके सम्बन्धमे देखब। वर्ण रत्नाकर सेहो आदिकालक अध्ययन सामग्री अछि। आओर वीडियो केहन लागल कमेंट करके बताबी, वीडियोके लाइक आ शेयर करी। जो अपने आर एस मैथिली चैनल पर नव छी तऽ चैनलके सब्सक्राइब कऽ ली। बहुत बहुत धन्यवाद।